नमस्कार। आउ आइ हमसब एकटा छोट सन बीछी के ओहि अद्भुत सफर पर चले जे मिथिलाक पोखरी से निकल के पूरा दुनियाक बाजार में सुपर फूड बन गेल है। जी हाँ, ई कहानी अछि मखाना के, मतलब बिहार के उज्जर सोनाक क्रांति के। अच्छा, एकटा सवाल सँ शुरू करी। आखिर कौन चीज अछि जे भारत के पुरान रीति रिवाज के आजुक दुनियाक हेल्थ ट्रेंड्स से जोड़े रहल अछि? सोचू ता, ई कहानी अछि ओहि दानक जे पूजाक थारी सँ निकलिक सोझे दुनियाक सुपरमार्केट धरि पहुंच गेल अछि। आ जवाब अछि बिहारक उज्जर सोना। जी हाँ, हम सब गप कर रहल छी मखाना के। बुझलहुँ, ई खाली एकटा फसल नहि अछि, बल्कि पूरा आर्थिक क्रांति के प्रतीक बनि गेल अछि। तो चलू एकर कहानी के शुरू से शुरू करी। हम सब चली मिथिला क्षेत्र में, जहां ई फसल खाली खेती नहीं बल्कि संस्कृति के जड़ी से जुड़ल छी। एकर वैज्ञानिक नाम तऽ यूरेल फिरॉक्स अछि। खैर, ई पान में होबे वाला एकटा पौधा अछि। सदियों सँ सच पूछू तऽ ई मिथिलाक संस्कृति आ धर्म के एकटा हिस्सा रहल अछि। एकरा देवताक भोजन तक कहल जाइत अछि। कोनो पूजा पाठ हो या पाबनि तिहार, मखाना के बिना काज नहीं चलैत अछि। परंपरा से देखल जाय तो मखाना के खेती आ ओकरा पोखरी से निकालबा के काज मल्लाह समुदाय के लोग करैत छला। ई हुनकर वंश के काज छल। आ सोच के देखू, कतेक कठिन रहैत हेतैक। गहीर पान में डुबकी लगाए का कादोक भीतरा से ओकरा निकालब बहुत ही मुश्किल आ जोखिम से भरल काज। लेकिन पिछला किछ दशक में एकटा एहन बदलाव आयल जे मखाना के खेती के पूरा तरीका के कहि सकैत छी जे बदली के राखी देलेक। अच्छा, तो चलू एही बदलाव के ठीक से समझी। देखू, एक दिस पुरान तरीका छल पोखरी वाला, जते 4-6 फुट गहीर पान में जान जोखिम में डाल के बिछि निकालल जाइत छल। आब दोसर दिस आयल खेत वाला नया तरीका। एही में बस 1-2 फुट पान रहता छे आ जखन फसल तैयार भ जाइत अछि त पान बहा देल जाइत अछि और सब दाना आराम से जमा भ जाइत अछि। ई खाली खेती के तरीका नहीं बदललक, बल्कि ओही मल्लाह समुदाय के जिंदगी में सेहो एकटा बड़का बदलाव अनलक जे पीढ़ी दर पीढ़ी ई काज करैत आबि रहल छलाह। और एकर नतीजा नतीजा तऽ एकदम हैरान करे वाला छै। खेत वाला सिस्टम से उपज एतेक बढ़ल जे पूछू नहीं। जतय पोखरी से प्रति हेक्टेयर 11 से 15 क्विंटल होइत छलै, ओतय आब खेत से सोझे 25 से 30 क्विंटल, माने लगभग दोगुना। सोचि सकैत छी। खैर, खेत से बीछे तऽ निकलि गेल, लेकिन असली जादू तऽ आब शुरू होइत अछि। ओही पाथर जेहन कड़ा कढ़िया दाना के ओही उज्जर फुलका लावा में बदलब जेकरा हमसब खाई छी। आ ई कोनो आसान काज नहीं अछि, ई तऽ पूरा एकटा कला अछि। परंपरा से तऽ एकरा सात अलग अलग चरण में पूरा करल जाइत अछि। पहिने दाना के घाम में सुखाऊ, फिर ओकरा साइज के हिसाब से छाँटू, ओकर बाद गरम करू, फिर किछ दिन के लेल छोड़ दियो, तकर बाद तेज आंच पर भूनू आ फट से हथौड़ा मारी कऽ फोड़ू आ अंत में ओकरा रगड़ी कऽ साफ करू। कतेक लंबा प्रोसेस अछि, नहि? लेकिन सोचू तऽ, हाथसँ लावा फोड़ब कते कठिन काज अछि। कारीगर सबके 300 डिग्री सेल्सियस के आगि लाग बैस कई काज करे पड़ैत छै। कित्ते खतरा रहैत छै जरबाक, गर्मी सँ परेशान हेबाक। से एहि लेल आब मशीन सबके उपयोग बढ़ि रहल अछि आ एकर फायदा सेहो अछि। मशीन सँ मजदूरी 60% तक कम भऽ जाइत अछि आ टूट फूट कम होबे के कारण बिक्री वाला लावा 20% तक बेसी निकली जाइत अछि। तऽ चलू, आब हम सब एह कहानी के ओही हिस्सा पर अबैत छी जते मिथिलाक ई मामूली सन भोजन पूरा दुनिया के बाजार के एकटा चमकैत सितारा बन गेल। ई आंकड़ा देखू, ई सच में हैरान करे वाला अछि। पूरा दुनिया के लगभग 90% मखाना अकेले बिहार में होइत अछि। एकर मतलब तऽ ई भेल जे मिथिला के एहि फसल पर लगभग एक छत्र राज अछि, एकाधिकार। और एहि राज्य के आर्थिक फायदा सेहो जबरदस्त अछि। एकटा अनुमान के अनुसार 2025 के अंत धरि मखाना के निर्यात से होबे वाला कमाई 9,200 करोड़ रुपया के पार क जेतैक। सोचू तऽ, कतेक पैघ रकम अछि ई। तऽ सवाल उठैते छै जे ई मखाना जाय कतय रहल छै। देखो, एकर सबसे बेसी मांग छै अमेरिका, ब्रिटेन, कनाडा आ ऑस्ट्रेलिया जेहन देशमे। संगहि जापान आ जर्मनी जेहन नया बाजारमे सेहो ई तेजी से लोकप्रिय भए रहल छै। लेकिन दुनिया एकर पाछू एतेक पागल किएक अछि? कारण अछि एकर गुण। देखू, ई वीगन अछि, ग्लूटेन फ्री अछि, प्रोटीन से भरल पूरल अछि, मैग्नीशियम आ पोटेशियम जेहन खनिज अछि आ फैट तऽ बुझू जे नहिए के बराबर अछि। माने आजुक हेल्थ कॉन्शियस दुनिया लेल ई एकटा परफेक्ट स्नैक अछि। अच्छा, एहि सफलताक पाछू खाली किसानक मेहनत नहि, सही नीति आ सरकारी सहयोग के सेहो पैघ हाथ अछि। तऽ चलू देखै छी जे एकर भविष्य के लेल की सब भऽ रहल अछि आ आगू की की चुनौती सब अछि। सरकार दिससँ दूटा बड़ा महत्वपूर्ण काज भेल अछि। पहिल, 2022 मे मिथिला मखाना के जीआई टैग देल गेल। एकरा सँ की भेल? एकर पहचान पक्का भेल गेल आ दाम सेहो नीक भेटे लागल। फेर 2024 मे राष्ट्रीय मखाना बोर्ड बनाओल गेल। एकर काज अछि किसान सबके एकजुट करब, लावा बनाबे के तरीका के स्टैंडर्ड बनायब आ विदेश भेजबाक प्रक्रिया के आसान करब। लेकिन सबसँ महत्वपूर्ण सवाल तऽ ई अछि जे एहि सबसँ किसान के फायदा भए रहल अछि कि नहि? तऽ ई टेबल एकदम साफ-साफ बता रहल अछि। देखो, खेत वाला नया तरीका में खर्चा तऽ कनिक बेसी अछि, लेकिन उपज एतेक बेसी होइत अछि जे शुद्ध कमाई लगभग 24% बेसी भए जाइत अछि। अब बुझलू किसान सब किएक एतेक तेजी से एकरा अपना रहल छथि। मुदा सब किछु एतेक आसानो नहि अछि। आगू किछु चुनौती सेहो अछि, जेनाकि नीक क्वालिटी के एक समान बीछी के कमी अछि। लावा बनावे के काज अखनो बहुत असंगठित अछि। फेर जलवायु परिवर्तन के कारण कहियो सुखाड़ तऽ कहियो बाढ़ के खतरा बनल रहैत अछि। और एकटा पैघ चिंता ई सेहो अछि जे नवका पीढ़ी गांव छोड़िकर बाहर जा रहल अछि, जाहिसँ मजदूर के कमी भऽ रहल अछि। तऽ देखलहुँ, एहि एकटा फसल पूरा इलाका के अर्थव्यवस्था के बदल देलक। लेकिन सवाल ई अछि जे एकर एहि सुनहरा समय के कायम रखबाक लेल, आइ पक्का करबाक लेल जे एकर फायदा सब तक पहुंचाए, आगू की करय पड़तैक? ई एकटा एहन सवाल अछि जेकर जवाब हम सबके मिलकर तकबाक अछि।